आ जाओ आ जाओ। ओए ओए भूख लगा है मेरे दांत को भूख लगे। ओहो आ जाओ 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 सबके सब आ जाओ आ जाओ आ जाओ। शाबाश फटाफट आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ। ये लो शाबाश आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ भाई आ जाओ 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 आ जाओ। खा लो शाबाश आराम से खा लो। आओ आओ